आइ अहाँ सबके समक्ष मैथिली कविता अन्तर्गत आधुनिक शिक्षाक देन नामक कविता अपने सभक समक्ष प्रस्तुत कऽ रहल छी। बज्जर खसौ एहि मोबाइल पर हरि लेलक सबहक सुख चैन, ई सब छी आधुनिक शिक्षाक देन। पढ़ल लिखल विद्वान सब कुकुर खूब चराबैत अछि, ओकर पैखाना पेशाब सँ रोड बाट के खूब गमकाबैत अछि। बुढ़ियो सब टिकटॉक मे मटकी खूब डोलाबैत अछि, बूढ़ी घोड़ी लाल लगाम नवयौवना जकाँ नाचैत अछि। श्रीमती ठोकैत अछि श्रीमान पर बलात्कारक मुद्दा कहि कऽ कि हमरा सँ नहि लेलक कंसेंट, ई सब छी आधुनिक शिक्षाक देन। लड़का एकटा लड़की बहुतो बॉयफ्रेंड बनाबैत अछि, ककरो सँ मोबाइल गिफ्ट, ककरो सँ रिचार्ज भराबैत अछि, ककरो लऽ कऽ डेट पर, ककरो लॉलीपॉप देखाबैत अछि, ककरो संग भागि कऽ फेर ओकरे पर बलात्कारक मुद्दा दर्ज कराबैत अछि। बाकी सब पागल बनल अछि देखि कऽ हुनकर नैन, ई सब छी आधुनिक शिक्षाक देन। परंपरागत भोज कऽ बिसरि कऽ अपनेलहुँ बफ्फे भोज, एक दोसर के ऐंठ पर बैसय मे खूब लागैत अछि मौज। माय बाप सँ अलग भऽ सासुर के भरल अछि फौज, सगा संबंधी भाँड़ मे गेल नहि छनि हुनकर कोनो खोज। पैसा खातिर बनल अछि सब कियो बेचैन, ई सब छी आधुनिक शिक्षाक देन। बालक बालिका के फैशन सँ समाज बनल अछि दंग, बर्थडे आर पिकनिक के नाम पर उटैत उठैत अछि नित्य नया हुड़दंग। स्कूल कॉलेज सँ भागि कऽ होटल मे होइत अछि सत्संग, दुनू के पोल खुलला पर बदलैत अछि गिरगिट जकाँ रंग। लड़की पाछू लड़का सब बनल अछि इनसेन, ई सब छी आधुनिक शिक्षाक देन। श्रोतागण, एतऽ इनसेन वर्ड के एकटा प्रयोग केने छी जकर मतलब पागल होइ छै। शिक्षा नहि सिखाबैत अछि बिसरि जाउ अपन संस्कार, आधुनिकता आधुनिकता भरि रहल अछि बच्चा बुच्चीक मनमे दूषित विकार। के देलनि हिनका ई सब करैक अधिकार, सब कियो मिलि कऽ करू एहि समस्या पर गंभीर रूपसँ विचार। आधा जेनरेशन बिगड़ि रहल देख कऽ मोबाइल मे अश्लील गेम, ई सब छी आधुनिक शिक्षाक देन, ई सब छी आधुनिक शिक्षाक देन। धन्यवाद।